अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। केंद्र सरकार देश में जाति जनगणना के घोषणा क चुकल अछि। आब सरकार तारीखक घोषणा सेहो क देलक अछि। सूत्रक अनुसार भारत में जनगणना 1 अक्टूबर 2026 सँ जाति जनगणना के संग शुरू होयत। ई जनगणना देश भरि में 2 चरण में होयत। बाढ़क कारण असम सहित संपूर्ण पूर्वोत्तर भारत में स्थिति गंभीर बनल अछि। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी राज्य में बाढ़ पर मुख्यमंत्री डॉक्टर हिमंत विश्व शर्मा से बात करैत हर संभव मदद के आश्वासन देलनि। कांग्रेस सांसद प्रमोद तिवारी कनाडा में होवे वाला G7 शिखर सम्मेलन में भारत के आमंत्रण नहीं अयला पर केंद्र सरकारक कमजोर विदेश नीति के जिम्मेदार बतौलनि। आईपीएल में 17 सालक इंतजार के बाद जखन मंगल दिन रॉयल चैलेंजर्स बेंगलुरु टीम विजेता बनल तखन काल्हि चिन्नास्वामी स्टेडियम में आरसीबी केर विजय परेडक आयोजन कयल गेल। मुदा एहि परेड सँ पहिने चिन्नास्वामी स्टेडियम में भगदड़ भ गेल। एहि भगदड़ में एकटा महिला सहित 11 गोटे के मृत्यु भ गेल। घटना में 50 सँ बेसी गोटे के घायल होयबाक खबर अछि। पर्यटन मंत्री रंजीत कुमार दास आइ असम के गुवाहाटी रेलवे स्टेशन पर पर्यटन विभाग द्वारा स्थापित पर्यटन सूचना केंद्रक उद्घाटन केलनि। सहरसा के नवनियुक्त जिलाधिकारी दीपेश कुमार पदभार ग्रहण केलनि। ओ कहलनि जे जिलाक विकास हमर प्राथमिकता अछि। बिहारक गया जी के तरफ सँ दिल दहलावे वाला खबर सामने आयल अछि। एतय एकटा ग्रामीण डॉक्टर के गाछ में बांधि के पीटल गेल। डॉक्टर साहेब के ततेक मारल गेलनि जे आब ओ जीवन आ मृत्यु के बीच लड़ाई लड़ रहल छथि। घटना के बाद पूरा इलाका में सनसनी मचि गेल अछि। एहि दिल दहलावे वाला घटना के बाद तेजस्वी यादव सरकार पर कड़ा हमला केलनि। ओ कहलनि जे बिहारक हालात तालिबान सँ बेसी खराब अछि। मुजफ्फरपुर बलात्कार मामला में चिराग पासवान मुख्यमंत्री नीतीश कुमार के चिट्ठी लिखने छथि। ओ लिखने छथि जे सरकारक चुप्पी सेहो अपराध अछि। मुजफ्फरपुर में एकटा युवती के संग बलात्कार और ओकर बाद पटना पीएमसीएच में ओकर मृत्यु के मामला में तेजी आबि गेल अछि। विपक्ष लगातार सरकारक आलोचना क रहल अछि। बेनीपुर के नगर परिषद क्षेत्रक भगवतपुर में श्री श्री 108 मनोकामना हनुमान मंदिर में बजरंग बली के प्राण प्रतिष्ठा कार्यक्रम के लऽ कऽ भव्य कलश शोभा यात्रा निकालल गेल। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एहि के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।